आई हम बिहारी, इंसान से जिएला बाबू कबो नहीं हारी, अभी छुट्टी नहीं यारी बाबू हई हम बिहारी। दिल से है कूल है दिमाग संस्कारी, न चली रंगदारी बाबू हई हम बिहारी। हम झूना लाल एलहुँ, हम दुनू शॉपिंग करै लेल और बिल्कुल एकदम नया जगह छै और देखियौ कतेक बढ़िया छै। देखियौ प्लेन कते बड़का बाजार छै। हाँ, पैर रखियौ ने अहाँ, चलू। हाँ, झूना लाल टारबेल सीढ़ी पर में और बेचारा एक फटका गिर गेलै हन। झूना लाल जी एहि सीढ़ी पर चढ़लखिन, एक फटका बेचारा गिर गेलै हन। देखियौ एहिनी झूना लाल कहै छै हमको डर लग रहा है यार, छोड़ दो। हम बेचारा गेल छलै हन कपड़ा लै लए और 2400 रुपया के कहलकै। काफी बड़का छै, बहुत बड़ा छै। और झूना लाल जी लिफ्ट में जेथिन। लिफ्ट में जाय में डर नहीं ने लागत? लिफ्ट में नहीं लगता। और नीचा जे छै से आब खुलतै लिफ्ट, खुलि गेलै। लिफ्ट में डर नहीं ने लगैया? नहीं नहीं, लिफ्ट में तो नहीं डर लगैया। देखियौ तऽ हमसब दूगो अखन कपड़ा लेलहुँ हन। एगो देख लियौ, ई शर्ट लेलहुँ, सस्तेमे दऽ देलकै ई 900 मे। और एगो और टी शर्ट लेलकै ई। लेकिन झूना लाल के लेल पूरा में खोजलियै, झूना लाल के लेल कतहु मिलबे नहि केलै। की हो? मिलबे नहीं किया। मिलबे नहि केलै। आइसक्रीम के दुकान पर हमसब आबि गेलियै। ई आइसक्रीम की टेस्टी छै? बढ़िया बढ़िया। हर चीज के दुकान सब छै एतऽ, बहुत बड़ा मॉल छै। और हमरो लेल आइसक्रीम आबि गेल छै। टेस्टी? खूब बढ़िया छै टेस्टी। हाँ दियौ एक बेर, एक बेर हाँ दियौ अहाँ। कते बड़का छै देख लियौ। ओ तेरी में देखियौ झूना लाल जी गाड़ी पर में जा रहल छथिन और गाड़ी छै अलग अलग बच्चा के लेल। देख लियौ, ई देखियौ कोन सिस्टम लागल छै मॉल में। ओ तेरी में एक आदमी देखियौ की कऽ रहल छै। और एक तेरी में चलि गेलै अंदर। झूना लाल जी, देखलियै ओ आदमी के यो छत पर में? देखलियै, हुड़ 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 कऽ के टोटक चलि गेलै। की कहलियै? हुड़हुड़ाइत गेलै। हुड़हुड़ाइ चलि एलै। अयो, ई गाड़ी ठीक है अहाँ लेल। ई गाड़ी आराम से अहाँ चला सकबै। एकर डब्बा सब ये क्या है? स्वीट कॉर्न है सर ये। स्वीट कॉर्न है? जी। अच्छा, गांव में जिसे मक्की बोलते हैं। हाँ, मसाले वाला है। मसाले वाला। जी। ये एक नया चीज है, इसमें क्या बन जाता है ये? ये स्वीट कॉर्न बन जाता है। स्वीट कॉर्न बन जाता है। जी सर। ओ दर्शक बंधु, अपना गांव घर में देखियो मकई के कोई जे छै से वैल्यू नहि दै छै आ शहरमे एकर कते वैल्यू छै। और एगो स्वीट कॉर्न एकरा कहै छै, कहै छै आ पैसा पूछै छै कते छै। पैसा कितने का ये मिल जाता? ये 50 का मिलता है। 50 के, यानी 50 रुपया के। झूनालाल, मोटरसाइकिल देख लीजिए आप ही, इतना बड़ा मोटरसाइकिल है। ई सब चला लेंगे। हाँ? तो आपके साइज का ही मोटरसाइकिल कंपनी निकाला। अरे कपड़े खरीदने गए, कपड़े नहीं मिले, इनके साइज का कुछ नहीं मिल रहा है, लेकिन मोटरसाइकिल मिल रहा है। अल्लाह होगा आपको। हो जाएगी। मॉल में घूम सकते हैं आप। और क्या। आ कहीं गिर गए तो आपसे नहीं चला। वो सीखने पड़ेगा तभी होगा। हाथ दिखाइए, ये पकड़िए तो इसको। गलत गियर सब इसमें, गलत गियर सब भी है क्या? तब तो आपसे पकड़ाएगा ही नहीं, तो आप कैसे चलाओगे? गिर जाओगे आप, आपसे नहीं पकड़े। लेकिन इनके साइज का मिल गया आज मोटरसाइकिल। कितने दिन के बाद घूमते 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 देख लीजिए, इनके साइज का आज मिल गया मोटरसाइकिल। झूनालाल जी नहीं घूम पाए, इसीलिए जो है उतर गए इस पर से। कितना है इसका ये? कितना है घूमने का? 150, 150 रुपये में घूम सकते हैं आराम से। देखिए हर तरह का है। क्या करिएगा, घूमिएगा इस पे? चला होगा आपको? हाँ? सीखने पड़ेगा तब। सीखना पड़ेगा। अरे सीखने की क्या बात है, वैसे ही हो जाएगा आपको। खुद चला, खुद चलाना पड़ेगा, खुद चलाना होगा, नहीं होगा। आइए देखिए, कार मोटरसाइकिल सब कुछ है यहाँ, सारा आइटम है यहाँ। चलू जे छै देखिए, रंग बिरंग के आइटम सब छै और बहुत बड़ा मॉल छै। यहाँ पर में जे छै बेचारा झूनालाल गेल छलै हन ताहि पर में सीढ़ी पर गिरऽ लागल छलै हन। की बढ़िया लागल ने? हाँ, घूमे में खूब मन लगे। घूमे में मोन लगलै? जै सीढ़ी पर चढ़ल नहीं से जै सीढ़ी पर चढ़ल लिए। आई सीढ़ी पर गिरऽ लगले। देखिए टिंकू कैसे चला गया, देखिए उस पे जा रहा है ना वो, देखिए जा रहा है ना वो। इधर से जाइए उधर से चले आइएगा, जाइए जाइए तो जाइए। अरे डर नहीं होना, डर नहीं होना, आप जाइए तो सही। नहीं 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 नहीं, अरे नहीं गिरेगा, जाओ तो। डर होता है। बताओ। इधर देखिए। एक ये देखिए झूनालाल जी चले गए ना ऊपर, इनको डर हो रहा है कि कहीं ये गिर ना जाए। अरे नहीं गिरेंगे, अब डर खत्म हो गया ना, बाय बाय कर दीजिए। इनको डर हो रहा था। ये इधर से आ जाइए। आ जाओ ना। डर हो रहा है। देखिए झूनालाल जी घूम रहे हैं आज। झूनालाल जी डर तो नहीं हो रहा आपको? आइए आइए आइए। डर हो रहा था क्या आपको? नहीं, एक मिनट। अब डर खत्म हो गया ना, पहली बार बेचारा रोने लगा, नहीं जाएंगे। देखलिए हम सब गेलिए अंदर में, पूरा मॉल घुमलिए और मॉल घुमला के बाद शॉपिंग के लिए हम कपड़ा सब लेलिए और ओहिके बाद जा रहल छियै। झूनालाल जी बेचारा घबरा गेल छलखिन, लेकिन हिनकर साइज के मोटरसाइकिल, आओ आगे मोटरसाइकिल भी मिल गेलै, हिनका साइज के कारो मिल गेलै। बेचारा सीढ़ियो पर चललखिन। आब की हेबाक चाही? की यौ काम काज तऽ हर दिन होइते रहै छै, हर दिन शूटिंग होइ छै। फेर उएह जेनाहिते पहिले अहाँ सबके वीडियो बना कऽ दै छलहुँ तेनाहिते हेतै, बस कखनो कखनो घूमऽके मौका मिलै छै और आइ हमसब घुमलहुँ हँ। नहि झूनालाल जी? हाँ हाँ। एक आदमी हैया कते ऊपर में छै, देखियौ कोन कोन खेल सब खेलै छै एतऽ। की भऽ गेलै यौ? देखियौ कते ऊपर में छै आ कते बड़का मॉल छै। दिल्ली के गाजियाबाद के मॉल में घूमि रहल छै झूनालाल जी और मॉल में पूरा घुमलखिन हन, पूरा देखलखिन हन। बेचारा कहियो नहि आयल छलै हन। देख लियौ कतेक बड़का मॉल छै। और उम्हर ई सारा घूमैत जे छै से अखन जा रहल छथिन। की सबसँ कार देखियौ, कार केना एंगल पर लटकल छै, कार एंगल पर लटकल छै और एते बड़का प्लेन सब छै। तऽ दर्शक बंधु, हम सब वैष्णो देवी कटरा जम्मू गेल छलहुँ हन और उम्हरसँ वापसी समयमे हर जगह घुमिते जा रहल छी। घुमैत घड़ीमे दिल्ली जब क्रॉस करै छलहुँ, दिल्लीमे ही गाजियाबाद छै, एतऽ अपन घर छै गाजियाबादमे भी। तऽ ओतऽ जब जा रहल छलहुँ हन तऽ कहलहुँ जे इम्हर घुमलो जाय और झूनालाल जी कहियो आयल नहि छथिन तऽ मॉलो सब देखायल जाय, ताहि दुआरे झूनालाल जीके मॉल सब देखेलियै, हमसब घुमलियै। तब झूनालाल जी केहन बुझायल ई जगह अपना गाँव आ इम्हरमे? ई जगह सब बढ़िया बुझेलै, गाँव घर से नीक बुझेलै जगह। आ की कहलियै? जगह तऽ बढ़िया बुझेलै। अच्छा। गाँव घरमे बुझाइ छै दहार, ई सब बुझा रहल छै शहर छै एकदम। इम्हर कहियो आयल छलियै हन? नहि नहि, हम कहियो नहि आयल छलियै। एलियै हन एकदम नया बुझायल, एकदम जगह किछु बढ़िया बुझायल।